ये बढ़िया से अथी कर मिला। कथी पकाइ छै तोरा? कथी पकाइ छै? बनै छै। ये गुडी, जल्दी जल्दी बना बना बना, फेर आते ठंडा। कथी बनै छै तू? ये लाई तिलवा बनाबै छै। कथी करबै? ये हमरा सबके सालमे एक चोटी गेर महाराज पूजा होइ छै ने। और गेर महाराजके माने ये लाई तिलवा माने चढ़ै छै। वएह से हमसब माने सालमे एक बेर माने पूजा करै छियै गेर महाराजके। यहाँ यहाँ टा चढ़ै छौ कि आओर कोनो चीज? आओर चढ़ै छै अथी लाई तिलवा आ कथी कहै छै, खस्सी। खस्सी? हँ। कि सुगर? सुगरो चढ़ै छै, लेकिन आब कोइ कोइ खस्सियो चढ़ाबै छै बोका। नमस्कार, हमर नाम भेलै शम्भू सरदार। आब अपना आरके माघ एक गते छियै, तिला संक्रान्ति मानि रहल छियै, जेकि अपना आरके दादा पुरखा तक मानिके चलि रहल छै कहिके। एकर उद्देश्य की छियै से दुइ बातके लागि हमे जितेन्द्र जी से मने बुझे चाहै छियै। नमस्कार, हमर नाम भेलै जितेन्द्र सरदार। हमर जे जानकारी अनुसार हमे ई तिला संक्रान्तिके आब कहै छै समाज मने सुगर तऽ चढ़ै छै, लेकिन कोन हिसाबसँ चढ़ि रहल, हम अपन जानकारी अनुसार सुगर कथी लए चढ़ै छै कहिके ओकर उत्तरके जवाब। जवाब दए रहल छी। दए रहल छियै, ठीके छै, ठीक। हमरा आरके जानल अनुसार कि हमहूँ सुनने रहियै पहिले बाप पुरखासँ कि एकटा ई संसारमे एकटा माय रानी रहै। माय रानी ओ सूरजके अन्दरमे, सूरजके भीतरमे सब दिन नहा धोआ करिके, अपन योग करिके, अपन अन्न जल करे रहै। एक दिनके समय ये रंग भए गेलै कि ओकर माय रानीके नींद एतेक जोरसँ पड़ि गेलै कि 10 बजे तक ओकर नींद नहि टूटलै। आ या तऽ 10:30 बजे ओकर नींद टूटलै तऽ ओ पूर्व घूरिके कहै छै, "सीताराम, सीताराम! बाल, आइ हमर केहन नींद एहन जोर भए गेलै कि आइ हमर नींद नहि टूटलै। आब हम कखन स्नान ध्यान करिके, कखन हम योगमे बैठबै जे अन्न जल करबै?" अच्छा, ठीक छै, भगवानेके एतेक कृपा रहै, भगवानेके कृपा रहै। भगवान अगर हमरा नींद पारि देलकै तऽ हमरा तऽ नहा धोआके योगमे बैठैए पड़तै। तऽ ओ बेचारा इनारसँ पानि भरिके एक डोल पानि जखन कपारसँ ढारलकै, ओकरा पसीना द्वारा गर्भवती रहि गेलै। गर्भवती रहलाके बादमे आ ओकरा प्रत्येक मन्दिरके दल पड़ै रहै। एक कोनो दिन ओ मन्दिर, कोनो दिन ई मन्दिर, जाइते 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 ओकर दिन बढ़ते गेलै, बढ़ते गेलै। तऽ 9 महीनाके बादमे ओकरा बच्चा भए गेलै। ओ बच्चा हेलासँ पहिले एकटा मन्दिरके दल पड़ल रहै, तऽ ओ मन्दिर मन्दिर जाइते जाइते, दलमे जाइते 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 रास्तामे ओकरा बच्चा निकासी भए गेलै। ओ की करलकै ओ माय रानी? ओ बच्चाके बाँसके पत्ताके तरमे झाँपि देलकै। झाँपि देलकै, अपना चलि गेलै मन्दिरमे, पूजा पाठ करि गेलै। आ बच्चाके औरदा रहै, बच्चा कनै रहै। तऽ गाँव घरमे हल्ला भेलै जे फलना बसबिट्टीमे बच्चा कनै छै, कनै छै कहिके ब्रह्मा विष्णुके कहलकै। ब्रह्मा विष्णु जाके जिम्मा लेलकै बच्चाके। ओ बच्चाके पोषण पालन ब्रह्मा विष्णु लड़े तक करि देलकै। लड़े तक करलकै तऽ ओकरा जिम्मा लगालकै कि जे ले आब तेँ, हम तऽ अपन ऊपर जाइ छियौ आकाश आ विष्णु जेतौ पताले, तऽ तुहेँ कतऽ रहबी, ले ई संसारमे घुमिया फिरिया, तेँ अपन एकर खेतै, ओकर खेतै, एक मुट्ठी खैया, तोरा ओहने पेट भरि जेतौ कहिके ब्रह्मा विष्णु दोनो जना ओकरा कहिके समझालकै। तऽ हमरा आरके जतेक सरदार रहियै तऽ एक तऽ जाति नहि छियै सुगर खायवला, तर की करतै? तऽ आब सब सरदार सब ई गेर महाराज कहिके माने लगलै। ओकरा गेर महाराज कहिके मारे लगलै। तऽ ई सरदार सब की करलकै? जंगलमे जब शिकार खेलै लए गेलै तऽ मारेके आओर चीज आ मरि गेलै अचानके चौरी गाय, चौरी गाय या तऽ नील गाय। ओ मरलाके बादमे तऽ सरकार से मुद्दा पड़लै। सब सरदार सब बातर जतेक छै सबके आके जेल पड़ि गेलै। जेल पड़लाके बादमे वएह दिनसँ ढोकेबाल भए गेलै। ढोकि देलकै तऽ ढोकेबाल भए गेलै, बातर तऽ बातर लेकिन ढोकेबाल बातर भए गेलै। तऽ ओ की करलकै जे ले ठीके छै, आब सरकार सरकार कहलकै चौरी गाय मारली तोरा छूट नहि देबो। सरदार सब कहलकै नहि जे सुगर मारलियै। सरदार सब कहलकै सुगर मारलियै आ ओ कहे चौरी गाय मारलकै। तऽ ओहि रङ्ग करते करते छानबीन करते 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 कोन कहै छै अदालतके न्यायाधीश 1 साल भए गेलाके बादमे तऽ अदालतके न्यायाधीशके तऽ फैसला करहे पड़तै। तऽ अदालतके न्यायाधीशके जब तक प्रमाण नहि रहतै तब तक तऽ कोनो फैसला हेतै नहि। तऽ न्यायाधीश की करलकै, ले ठीके छै जे ई चौरी गाय छियौ जन तोरा आरके सब दिनके लागि जेलमे रहै पड़तौ, अगर चौरी गाय नहि छियौ सुगर छियौ जन तऽ तोरा आरके जतेक सरदार बातर छी सबके आके रिहा भए जेतौ। तऽ आब पुलिसो सब कहलकै जे हमरा आरके आँखिमे कोन छै छौ ठुसल, हमरा आरके खुद देखलियौ तोरा चौरी गाय छियौ मारल। तऽ ई चौरी गायके 1 साल तक उजरा कपड़ा ओढ़ाके छोड़ि देने रहै, जब तक फैसला नहि हेतै तब तक ई चौरी गायके तऽ कोनो करे नहि पेतै। तऽ 1 सालके बादमे कहलकै ले ठीके छै जो तोरा आरके चौरी गाय तोरा आरके देखके आबिहे, अगर चौरी गाय हेतै तऽ ओ सबके जेले हेतै, चौरी गाय नहि हेतै तऽ ओ सबके रिहा हेतै कहिके न्यायाधीश अदालतके ओ फैसला करि देलकै। तऽ सब सरदार सब की करलकै, भाकल करलकै गेर महाराजके, पहिलेसँ मानि एलै बाप पुरखा ओकरे भाकल करलकै हे गे महाराज बाबा जे लए जे छह से तुही छह, हमरा आरके जान तुही जोगेबह और तुही बचेबह। तऽ ई गाय चाहे कुछो भी हो तर हमरा सुगर बना बना दिअ, हमर मुद्दा हासिल और जीत बना दिअ। तऽ हमरा आरके माघे माघ साले सालमे माघे माघ के संक्रांति तिला संक्रांति कहै छियै हमरा आरके, उ दिनमे पूरा संसारके सरदार सुगर काटिके सुगर चढ़ाके हमरा आरके गेर महाराजके पूजा करबह कहिके कहलकै। उ दिनसँ हमरा आरके सुगर चढ़ाबै पड़ै छै र सुगर खाय पड़ै छै, नहि तऽ जाति पहिलेके नहि छियै। आखिर ओहो गेर महाराज तऽ ब्राह्मणेके बच्चा छियै, 6 महीना आगू पाछूके बात ओहो जानै छै, नहि जानै छै वाला बात नहि छै। तऽ ब्राह्मण की केलक सुगर तऽ, लेकिन भाखल हमरा आरके ओहने करलियै तऽ ओ तऽ हमरा आरके दिए पड़तै। ओ लए कऽ हमरा आरके सुगरे सुगरे चढ़ाके ओकरा हिसाब पूरा करै छियै। लेकिन खास करिके हमरा आरके तिला संक्रांतिके दिन सुगर काटना चाही, जतेक भी सरदार छै सबके आके सुगर काटना चाही। लेकिन आइ काल्हिके की करै छै, आब हम नहि खाइ छियै तऽ ओ नहि खाइ छै तऽ चल ओकर सट्टामे खस्सी दै छै, लेकिन खस्सियो दै छै तऽ सुगरे कहिके ओतऽ चढ़ाबै छै। अच्छा एकटा बात, जब ओते जंगलमे गेलै देखै लए तऽ उघारि के देखलकै तऽ चौरी गाय रहै कि सुगर रहै? सुगर रहै, सुगर बनि गेलै तब ने रिहा भेलै। अच्छा तऽ एकर मतलब ओ सुगर बनि गेलै, एकर मुदा जीत लेलकै। हँ जीत मुदा जीतलकै तऽ तकर बाद ई सुगर चढ़ाय लगलै। सुगर चढ़ाबऽ तऽ वएह दिन से सुगर चढ़ाय लगलै, कहलकै साले साल तोरा सुगर चढ़ेबऽ। हँ तब सुगर चढ़ाबै लए शुरू करि देलकै। हँ तऽ वहाँ से आब मने सरदार तऽ बातर बहुत छियै, लेकिन एकटा गठन करिके 10 घर 15 घर 20 घर जेहने सरदारीमे जेहने छै, लेकिन 5 घर से ऊपर एकटा सरदार बनेलकै। आब सब बातरके घरमे सुगर चढ़ेतै तऽ के घर सुगर खेतै कहिके, तऽ ओ सब क्या 5 घर से ऊपर कोनो सरदारीमे 20 घर छै, कोनो सरदारीमे 24 घर छै, कोनो सरदारीमे 5 घर छै, 5 घर छै। तऽ ओ 5 घर मिलके चन्दा उठाके सुगर कीनके आनिके जे मुखिया सरदार छियै, जेकि इंडियामे मुखिया कहै छै, नेपालमे सरदार कहै छै। आब ओकरोसँ बड़का होइ छै मंजन, सरदारोके सरदार होइ छै मंजन। मंजन तऽ ओकर घरमे सरदारके घरमे जाके हमरा आरके थारीमे तिलबा लाड़ू अगरबत्ती 5टा। आब सरदारेके तऽ एतेक औकात नहि हेतै, तऽ अपन अपन घरसँ सब किया अगरबत्तियो इंजाबै छै, तिलबा लाड़ू इंजाबै छै। ओ सरदारके घरमे केला पत्तामे केला पत्ता काटिके बिछाके ओतऽ सब कियाके तिलबा लाड़ू राखल जाइ छै। आ सरदार आबै छै लोटाके पानि लए के अरछै छै परछै छै, अपन पूजा पाठ करै छै, लेकिन गेर महाराजेके पूजा करै छै।